काम काज हमही करे पड़ै छै, हमरे करे पड़ै छै। ए खाली बैठल रहतै। आ बुढ़िया जे है ना, एकोटा ओ काम कऽ लेतै तऽ बुढ़िया बड़ा ध्यान दैत रहै छै कि छोटकी एते काम कऽ ले आ तू नहि करै छै। गे महारानी, हम अनमोल से की की काम कर ले, तू बैठल रहबी? तऽ बैठल नहि रहबै तऽ काल्हि जे हम कहलियै भरि दिन भनसा भात हमही कलियै, तू कलही? तऽ खाइल तू कर ले तऽ आइ के नहीं खो हेतौ। हाँ, काल्हि तू केना खेलही तेना हमहूँ आइ खेबै। तऽ हम नहीं बुझलही? करै छी, तू ही टा करै छे। नहि, हम नहि करै छी, तू ही करै छी। खाली एगो जा। पानी लऽ कऽ की जाइ छै कि एहिमे तोरा एते भऽ गेलौ की? माता बाप की सिखाने रहे नहीं रहे ना। आ तोरा की सिखैले रह कि जइहे लड़े लगी हे? आबै छै, भरि दिना बैठल रहै छै, कुछो नहि करै छै आ हरदम फोन में बतियाइत रहतै घर वाला संगे। तऽ बतिया नहि तऽ कथी है घर वाला? तऽ बतिया रहे केकरा से? तऽ हम केकरो बाप के नौकर छी कि सबके करके? नहीं कर, तू छोड़ दी, अपन छोड़ दी। बुढ़िया करतै। सब बुझलही? काम हम नहीं तऽ कर। कहै छी ई हम सब न हम नौकर नहीं छियै, तू सब मालिकान छी ना। तू मालिकान छै, तोरा बैठा के खेले ते दिन से नहीं भेलौ। करबे तऽ कर, नहीं करबे तऽ छोड़ दे, हमरा अलग कोई अलग मतलब। सब पूरा भोज बुझलही? अलग अलग खाइए अपन। हाँ, कि हम तऽ अपने चाहै छै कि तोरा सबसे छुटकारा पा ली। उहे चाहै हम छियै। नहीं चाहै छै कि तोरा सबके मुंह देखे तोरा सबके साथ में रही। इनको हम मस्कर करते रहे बट खाइत रहते सब। एगो सब काम बसै बस छै। अथी भऽ जाइ छै। कने गेलियै यौ माय? हाँ, बोलो। बाबूजी हम चाहै छी जल्दी कि भऽ जाए। डेली डेली सब रोज रोज सब काम करै छै, देखि रहियै करो वैसे बढ़िया। कथी भेलै? तू अकेले झगड़ा करै छा? अहाँ कहू तऽ हम बैठल रहै छियै? नहि, से तऽ नहि रहै छा बैठल। कथी भरि दिन भेलै? तऽ काम करते रहै छियै, ई माँ घर घरे के गोबर कर सिखल, अपना घर के लिए बर्तन भरा मैं जलिए नहीं, पानी लावे वाले हन तला केते बोले लगले। हाँ। देखियो। नहि नहि, तू बोल छा आ तू पुरान भऽ गेलै ना धे कनिया, तूहे कऽ लेला तऽ कथी भऽ गेलै? तो सब के काम तो नहीं करत रहै छै, तऽ एकोटा काम नहीं करते, एकोटा कुछ करैया? ई तऽ करिते रहै है तऽ तूहे कऽ ला जे काम बचल है से। हाँ। तब एगो काम करते झगड़ा कर लगे, हम कहाँ जाइ छी लोरी? तकरा इज्जत दाग लग जेतै। हां, एकर मन है क्या अलग भऽ जेतै, अहाँ के मन है अलगे भऽ जाओ। जे छेलै तऽ नहरा से कम मत अपन नौकर ना भेज देतियै। तू अपना ला लऽ ले ना नौकर, हमरा कथी ला ले नौकर? हम अपने खटे वाली तू छी। सब ओते नहि बाज ना, तूहे कऽ ला ना काम तऽ कथी भऽ जेतौ देख। हमहूँ नहीं करब, बहुते कहली, बहुते कह के देख ले छी, बुझली? की भेल ये? देखू तऽ अहाँ के भाभी केना केना बजैया। कथी कहै छियै? हम कथी कहै छियै? हाँ? सबटा काम हम अपने करैत रहै छी, अहाँ देखबे करै छियै। आ एगो अहाँ कनिया के पानी लाग गेल तऽ लाइट सब काम इएह करै छै, जेना केहन गिर खान सब काम इएह करै छै। घास पात बाप रे। करैये देलियै, जाना काटियन के अरे, भरे देलियै। चुप चुप चुप। तो सब काम इएह करै छै, हम कतऽ हम छियै? तऽ कहै छियै भीने भऽ जेबै, नहि रहबै से जर में कल रहबै से। एकदम ठीक कहै छी। सब चीज सब लबै बड़ा ई वहाँ से फिर करबै, करबे करबै, सब चीज करबै। हाँ, तऽ बात नहीं, हम करै छी। नहीं रहबै। हंगामा के घर में रे। ए, क्या एना हंगामा? अरे एना क्या हंगामा? हंगामा हंगामा तोहर जेठ की पुतोह करै छौ हंगामा। जेठकी पुतोह? हाँ। भरि दिन ओ खटिते रहै छै तोहर घर पर। ए बाप रे, देखियौ। भरि दिन खटते रहै, वहाँ देखै छी ने। भेन भेन जेठ की पुतोह अपना घर के सम्हाले छै। हाँ, बाप और रे। की जेठकी पुतोह सम्हाले तोहर कनिया तऽ नव कनिया बैठ के सिर्फ घर में बैसल जेठका बेटा विदेश में छै ने बाबूजी, ताहि लागी देखी जेठकी तऽ पुतोह काम आकार करै छै ना। एखन तलिक मेहदियो ने छुटल छै, काम कते करै छै? काम करते करते हाँ? सब चूड़ी एक लठी काम फोड़ करते लेलकै, देखै कहै छियै? छै, एकर घर वाला परदेश में रहै छै तऽ अहाँ तीनू एक पार्टी बना के एकरा सतेबै। आखिर पैसा नहि। रुपया हमरे घर वाला आ ये छै। नहि तऽ अहाँ के घर वाला पैसा पुरबै तऽ हमरे घर वाला कनिया काम करैत रहै देखी छी। ना, काम करते करते कर चूड़ी लठी सब ए, फूटि गेलै। एते कतौ कल्ला होय, दुनू आदमी हिल मिल कर रहते, एकठाम सब आदमी युवा आप करते। आप कते दिन भेलै? नहि बाबूजी, नहि रहबै, बटवारा हेबै, बुझि गेलै, बटवारा कहिए दियौ, कह दियौ बटवारा। अहूँ कहिते आ, बटवारा अच्छा। कहिए दियौ। हाँ, कह दियौ। हे, मैं तो एकठाम रहि जात तऽ जुलुम भऽ जायत। नहि रहतै ये काम करबै असगरे खेत आ ये छै, तू ही रहबी घर में कि हम ही रहबे बाहर में? आ तोरा सब कुछ करे पड़तो ना, ना देखी। साँझ दुपहर आ सब कुछ नहीं करी ना। काय काय हो? हे, अहू ना समझ अहू भऽ ये। गेलै, बूढ़ भऽ गेलै, सठिया गेलै। बाबू जब मर जाइ छै कि बटवारा करना तऽ बटवारा हेबै, करा दियौ बाबू। हे महादेव, अरे देख, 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 सब काम करैया। अगे म्या सब खेला मेला है बुढ़वा का क्यों सब चीज आकरा ना। अरे हम की केलू अरे? बटवारा भैया करत। अब बटवारा कऽ लेबै तऽ कह दियौ, कह दियौ तऽ महू के फोड़ देबै। छोड़ दे बाबू, माय अगर चाहे छै कि अलगे रहे तऽ अलगे रह दियौ, बुझलियै? महादेव, हे महादेव, हे महादेव, हे महादेव। हम नहि जनै छी कुछो। अरे एक ठन रहने सबके एक ठन बनायल खायब दिन जकाँ रहत तऽ अहूँ ओहिमे लागल। सब कुछ है तो बंटवारा। अरे ई तऽ अपन छैहे मौगत रहा, जहिया से घर वाली एलै तहिया से नी तऽ चलिए कह गेला। दियौ, कह दियौ। आ केला एकर ओ कहतै हम काम करै छी, अकेला कहतै ओ काम करै छी। एकर घर वाला तऽ परदेश में रहै छै, कनी दिन ओकरा तऽ आबत हेतै। कथी ओ छोड़ा नहि बुझै छै हमर घरवाली केहन है। बाप रे बाप, आप सबटा तो घर के एक एक हुआ ई सब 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 गाँव बटवारा खा एक भगवान लोढ़ी सिलौट समेट ला। कनिया जाय के बाबू जे माई जाहि में खुश रहथिन से होय दियो बुझलिए कैला झगड़ा कैला नहीं सब कुछ ले करू सब करू। तू उठे उड़ा दे तले अथी। आइया ई खंती लोहा सब कुछ बौसली दौसली सब कुछ हतो। हां भाई बैठिए सब हो कभी। जाता। आ सब कुछ ने बाटे ता तोरा हम जत्ता है बड़ खाना बड़की के सब पुतोह के खाना। ना। ये बुढ़वा केना कहियो हमरा साथ देलक की कहियो न। एहन चचा एहन बेटा बेटा विदेश एहन में एहन से बुढ़िया लगे तऽ घर बर्बाद होइ छै। बाबू घर बर्बाद होई। अहाँ नहीं झगड़ा कर आउ, एहि बांट बगल। दियो अपने से बांट दियो आउ अहाँ एहि बगल आउ सब तहन एकटा चीज केना बंटवारा करबै से कहू। सब किछ के आधा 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 करके हेतै। ऐ के आधा ना करू हम अपन गाड़ी में लगा ले। हाथ लगे पागल भऽ सब गेलै कुछ सब पागल भऽ गेलै गधा। करबो हम। बाबू बाबू से बंटवारा है करू ना बंटवारा बाबू बांट दे। चल माफ करू। चल तोरा सबके अही सब मोन के आ झाड़ुओ शांति के आधा हेतौ। करबै आधा झाड़ुओ के आधा कर देबै। सबटा के आधा आधा कऽ देबै। कथी के करू ना जल्दी से। जत्था था है बुढ़वा इज्जत है है परिवार में मरे सब कुछ हम यहाँ हरे पुली। हे हे भगवान आ चटकी में दऽ दियौ। हेतै तऽ निमन ना हेतै सब कुछ। बेटा तऽ नालायक ये भइए माया गेल। हां पहले डूबल चल रे भऽ गेलौ जो नालायक। होय हेतै। नहीं ई हमरा माई देलक छलै हम ही कला बटू से हम ही कला बटू बाई हमर माई देलक छलै। अभी ओकर माय देने छलै ओ ओकर माय तऽ सब तऽ अहिना अपन अपन नहीं हरकान ने छै। कैला से इहो हमर माई देने रही बाबू ने हम ना उ गैदर माई देलक रहू। हां हमर माई बाबू माई के- आओ अहाँ किनने छलियै कि नहीं किनने छलियै? ये हम छले किन लाई हे हे हमहूँ देखने रहियै खातिर नहीं आने आने पड़ता। हां खरीद हे, ले। हे, आंटी वाला तब हमर माई ई देने या रही। दादा के हला माई केना करै छै? हे, ए, रुक। हे ई काठमांडू सन ने छी एकरो एकरा की बैठ के करबी ई या बुढ़वा या पहले छलो तोर बाबू हमर दादा रे एकटा हमरो सास के छलिए ला ना रह न के हे तू सब लगा की करबी छुछुन्नर के गर्दन में बढ़ावा दिया चमेली के तेल जे है अपन हम सब एक कुछ बंटवारा बांट दे नहीं सब बांट घर सब सब सबके चल चल बन बाटू जल्दी से बताओ। एकरा हम कटबो नहीं तू ही पूरा लऽ जो लऽ जो तू एकरा पूरा लऽ जो तू। गाय के घर हम अरे एकरा काटि लेबी खराब हो ना जेतै। दियो हम आधे भेल देतै हेतै लेकिन काटबे पागल करबै। भऽ जेकरा आधा एकरा काटि के रख दी। काटबे करबै। आ तोरे देलियो हमहूँ अपन आधा लऽ जो जो। गाय के घर हम नहीं रखै छी। नहीं रखै छी, हां। तेने धौरा छै तेने पुतोह हो दिन रात हम गाय पर थम के आधा खा। अगे बुढ़िया आगे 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 अपन अपन पुतो बेटा लगा अपन नहीं, जो एना घर में सुनू ना, शांत रह एना हम सुनू ना। जेतकी पुतो के जाबे तक अपन हमर बेटा साथ में गैस ना देले रहले हम ना ना रखै बाली देखो हमर गैस देखते रहबे कि बंटवारा करबै कि अच्छा करबै अपने से। अच्छा थम जा अब तू सब नहीं है ए, बन गए आ, ए चुप। शांत रह। हम सब हमरा करब ए तू बंटवारा करबी हमरा आगू में तू बंटवारा करबी। बुढ़वा के वकरा का बंटवारा करे लगे हां वो कुछ न करे जे करे छा अच्छा रुक रुक। बेटा रुक रुक तू रुक शांत रह। रुक न के साथ आवे जो। तोरा क्या आती उठ गेलो रे? सब खेल में दे के ना बिले का मुन तो है खत्ता है सब तोरे। ला ने गधा के ले। अपन के जगह रुक रुक चल चल कौन है त कह दियो ना कटिए बाबू मुखिया। अहाँ केना झगड़ा आ करै रुक छियै? कर दियौ अच्छा ना रुक बंटवारा। आ सुन ई चार तोहर ई कोदारि एकर। तो कह दियो ना, कर लेबै तू ही ले कोदारिया लेते चार। हाँ। बढ़िया समारू। सब कुछ। पागल सब छै ई मोहक छै से नहि बुझल छै। चल आब एकटा तू ले। हां ला दो राख। आ ई राखू कनिया। आ सुन खंती तू ले आ कुड़हरि ई ले। केना से कुड़हरि लेबै? अच्छा तू ही कुड़हरि ले ले कनिया खंती राखू। बंटवारा नीक से न हैया ले करे एकटा तू ले एकटा तू ले। दूटा लावा आ रुक कथी है? ई एकर करै छियै जोगाड़। हां अब एकटा करछुल छै आ एकटा बाटी छै तू ई लोटा तू दुनू में से हम कोन लोटा लेबै। जो ठीक करछुल इहो राखू। जाओ है बाबू। अब करै छियै ने। अच्छा रुक अकरा बंटवारा नहीं करू। एकटा पतीला ई ले पकड़। माँ ये से लिखो। हाँ बड़के तू ही राख छोटकी सब तो कर। दूर को दूर एकटा बड़की ना, दलिया तोरा ओ बड़की दलिया हे कन्या हे कन्या हम नहीं जा लेबै हम। जबरदस्त छै जही से संतोष राख ओकरा वही में खुशी रहे। ए, हाँ सब कुछ नजका लिया। है ई ले तू आ ई गैस तू राख। कैला से बा माई है हाँ। हम नैहर में देले हैया ले नैहर वाला तू ही राख। बुढ़बा हैया बाल्टी ठीक छै मुद्रा छै कन्या राखू। सपोर्ट। हे तू ई राख, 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 रे तू ई ले, रे तू ई ले, हमर छाती के बंटवारा कर ले, दो भगला संतान। सब अखनी यार तोर आय छै हाथ को। माय सुनू ना, एक से करबै आ ई पलंग के की करबै? एकरो त करे पड़तै ने बटवारा। पलंग जे खाट जे ओकरो हाँ, इहो बटवारा हमरा करबै। कहलियै खाट। अरे खाट पर हम बैसै छी, तोरा तऽ घर में छौए एकटा। कथी घर में से त इहो बटवारा ना होता, इहो के सामान अहाँ कथी पर बैठब? अरे एकटा खाट अहाँ के घर में छै, एकटा खाट नहि, एखन इहो जेकरा बटवारा देबै। अरे चुप चुप। ई नहि हेतौ, तोरा घर में खाट छौ, ई बड़ छोटकी बड़की कनिया के रहतै। ओकरा नहि देबै, ओकरा घर वाला विदेश में छै, हम लेबै खाट। छोड़ दे बाबूजी, लेबऽ दियौ अहाँ अपन। खाट हम लेबै। चल जो खाट ल देखै छी एको दे, एको दे, आराम से बोलै छौ, एको दे, कहै छी ओकरा। हमर सब घर के बटवारा बताउ छियै सब ना। बुढ़िया के चक्कर में भेला, भेलियै सब बुढ़िया के चक्कर में भेला। हो जाए के। हे महादेव, हे रुकू ना महादेव। बाबूजी, अहाँ कतऽ जाइ छियै? हम अहाँके नहि रखब, हम हमर सब घर में माइये रहतै। चलू माय। आ सब कुछ करको बुढ़वा ओकरा चलू देबै। बाबू, अहाँ हमरा साथे रहि जाउ, हम अकेले छियै, हमरा में रहि जाउ, अहाँ आबै कुछो चल नहि हुअ देब। दऽ दै छियै एहि बुढ़िया के, हम एक बेर शकल नहि देखऽ चाहब जे घर के भीड़ करबा में लागल। चलू बाबू, अहाँके कोई दुख नहीं हुआ देब, कुछ नहीं हुआ देब। चलू करिया, चलू, चलू करिया, सब लो चलू चलू। ना, कथी यान यान लोग सुन के आजकल लियो मैं ये लिया के चलू। एकोटा सामान लै तऽ